साथी सब, अहाँ सब केना छै? आइ हम तीन गोरा के बारे में बात करे वाला छी। फर्स्ट नंबर एक, जकर आधा ढोका खुगले रहे है, आ सेकेंड एकर जकर दिमागे हाफ है। आबि कऽ हमरा धैले घर में चा मारलै कान के तर में। आ थर्ड नंबर एकर जे खाली दमकल चलबैत रहे है। यहाँ दमकल, यहाँ दमकल स्टार्ट करबै तऽ गहूम पड़तै। ओहि साइड गहूम में देखै छियै, यहाँ दमकल अखन स्टार्ट करबै जस्ट। तो चलू आई तीन गोरा के बात करे वाला छी। अगर अहाँ सब हमर चैनल के सब्सक्राइब नहीं केने छी तो सब्सक्राइब बटन पर चाहे हाथ लग मारू चाहे लात लग मारू, लेकिन सब्सक्राइब हो जाए चाहिए और बेल आइकन घंटी के सेहो दबा और वीडियो के लाइक करिए देबै और वीडियो के अपना साथी सब लोग शेयर करब। तो चलू आई के वीडियो शुरू करै छी। छोड़ी पढ़े खातिर लले अब पेन गे, छोड़ी पढ़े खातिर लले अब पेन गे, तोरा लहंगा में जोरौला लटेन गे। लहंगा में लालटेन जड़ते है तो हमरा सबके खाना पकबे के है, तो हम सब खाना पकबे ला बेकार में गैस आ जरना कथी ला खर्चा करिए कि न? उ एना कहते उघारबे करे है आ वही पर भात के हंडी आ दालि के हंडी आ कड़ा चढ़ा देबै तऽ दालि भात तरकारी तैयार भऽ जेतै। कड़ा ओहिमे से वोल्टेज जे फेंकतै तऽ दालि भात तरकारी तऽ तैयार भइए जेतै ने। नहि तकर बाद हमरा इहो नहि ठीक लगे है, ओहि पर जे ओकर बिछा के छाप जे छपा लेने देख, एहि पर जे ओकर बिछा के छाप छपा लेने, जब तू नामे कमेबा बढ़िया से तो ओकर बिछा के छाप एहि पर छपा ले, एहि पर छपा ले, लेकिन ई झपियाल नहि रहक चाही, ओनाहिते घूमी न मिनियन के मिनियन लाइक पिक जेतू। देखियो काल्हि राति हम गेल छली बरियाती, आ बरियाती में भऽ गेलै दू चारि गो छौड़ा जरे हाथापाही, धकलम धकला भऽ गेलै कनि, आ ओहने में एगो छौड़ा उन्हर से आबि कऽ हमरा धैले घर में चा मारलै कान के तर में। देख हम इहो कहि दै छियै, धकलम धकला लड़ाई कथी ला भेलै से मालूम है? आँय बरियाती में जाए सब तो मतलब कि अपने अपने पता पका दही चटे है, हमहूँ तो अपने पता पका दही चट, लेकिन ई की केलकै अपना पता पका दही चाटि लेलकै आ लड़का जे रहे लड़का के छिपा में दही उ दही चटे लागि गेलै। एगो छोरा पकड़ि के ओकरा लऽ जाइ छलै, ई कहै कि नहि हम उ दही चटबे करबै, वएह लए एगो छोरा आयल ये घर में चा मारलकै गाल में। वएह बात अखन तोरा आर के सुनबे, आ तोरा सबके लऽ जेतौ लड़ाई करबै ला, बुझलक ने? जे छोरा ओकरा मारलकै ग ओकरा जे लऽ जेतौ लड़ाई करै ला, तो इधर एकरा बात पर विश्वास नहि करिह। हेलो टिकटॉक के जनता सब, देखियो हम अखन भोरे भोरे खेत पटवा चलि आयल छियै। देखै छियै गहूम पूरा सुखल जाय, एकरा पटवा पड़तै, कल पटा देला। यहाँ दमकल, यहाँ दमकल स्टार्ट करबै तऽ गहूम पड़तै। ओहि साइड गहूम में देखै छियै। धौ बुढ़ चोदी काहे के ओहि दमकल से कहतो गहूम पटता? हैं एक बीघा के गहूम हो ओहि दमकल से पटता? हैं ऐसे बढ़िया मुति ले आ ओहि में फीता लगा के सार पटा ले, नहीं तो ई दमकल देखबै, दमकल देखो खेत में का दमकल देखबै। हमरा सब बाबूजी में दमकल नहीं देखने छी, तेनाहिते दमकल देखबै। हक ते सुह के वीडियो बनबऽ लगतौ, मुँह तऽ सुह के वीडियो बनबऽ लगतौ। टिकटॉक पर सबसे बेकार छोरा इएह है कि हमको नहीं मांगता, हमको पिज्जा नहीं मांगता, हमको साइकिल वाला माइकल नहीं मांगता। ये तो कौन मांगता? डीजे वाला छौरा हमारे भतार। देखियो एहने छौरी सब कुमार रहि जाए कथी के कारण से मालूम है? आँय देखै छियै पेट पर कथी छपा लेने, अगर जे कोई एकरा जरे बियाहो कर ले गाँव घर में जे साड़ी पिन्ह के जेतै नहि तऽ देखतै जे ओहिने देखेतै तऽ नाम तऽ हंसी भइए जेतै। ओही दुआरे एहन छौरी सब कुमार रहि जाए, बुझलखिन ने? कोई बियाह करऽ नहि चाहे। और एक मिनट एकटा गप हम तोरा सबके आरो कहि दै छियै, एगो पेट कोसा के नाम सुनने छह? आँय नहि सुनने हेबह? चलो देखाइए दै छै, देख। देखियो आइ हमसब बहुत खुश छी, खुश एहि ला छी कि आइ हमरा सबके लाइसेंस मिल गेल। लाइसेंस एहि चीज के मिल गेल कि आब हमसब जे छै लाइसेंस लऽ कऽ पूरा मिथिला में कतौ भी भोज होय बिना नतले भोज जाके हमसब खा सकै छी। देखियो एकरा लाइसेंस के देलकै से मालूम है? हम ही देलियै, बुझलियै कि नहि? हमरा लाइफ के धए कऽ कनै छलै ग, कहै छलै हमरा घर में खाऊ के अवस्था नहि है तऽ की करू? तऽ हम की केलियै, एगो पेपर पर अपन साइन कऽ देलियै आ कहलियै ई साइन लऽ कऽ जी है आ कतौ भोज हेतै तऽ जाकऽ खा सकै छी, कोई नहि उठे, भोज खेला जेतै तऽ ओहिनो के उठेतै? ओहि दुआरे साइन कऽ कऽ दऽ देलियै, कहलियै जो खइहे, उल्लू बना देलियै। आब कथी करियै, एहन आदमी के तऽ हेल्प करही पड़तै ने। देखो अपना सबके शादी विवाह में की हेतौ, जेना जे केकरो तू बरियाती में जे गेल केकरो बरियाती में तो ओहिया की हेतौ, जब खियौतऽ ने खाय के टाइम हेतौ तऽ ओहिया पत्ता बिछौतऽ, आ जहाँ पत्ता बिछौलकऽ कि ले तखन से पूरा गाँव के महिला सब आबि कऽ माइक पकड़ि लेतऽ आ गरियाबऽ के जे शुरू करतऽ आ गारि केहन केहन पड़तऽ। मार बहन चौदह बरियतिया के भात जाए कोटने रे तोरे। देखियो हमहूँ सब बरियाती जाइ छियै तऽ जमा भात खा जाइ छियै, बुझलियै कि नहि? पत्ता पका जमा भात खा जाइ छियै तऽ हमरा सबके तऽ गारि लगबे नहि करे। एकरा सबके गारि कथी ला लगै से मालूम है? आँय कथी ला गारि लगै से मालूम है? एकरा की करतऽ, भात जे परसे ला औतऽ नहि तऽ पूरा कठौतिये झाँकि लेतऽ पत्ता पर, बुझलियै कि नहि? आ जे खायत से खायत आ बादमे सब जे उठि कऽ चलि जायत तऽ जमा भात झोरामे धऽ लेत आ घर पर जाकऽ खायत। एकरा गारि नहीं लगता है हैं से कहियो तो। आइ तेहन घटना घटि गेलै, ई घटना घटि गेलै हमरा साथ। भेलै कथी तऽ भोरे भोरे हम सुतल छलियै बेड पर, जा जे उठलियै भोरे भोरे 2-3 पैना हमर मम्मी बैठा देला, आरो साथ तत मारि मारला, मतलब 2-3 पैना कि 10-12 पैना बैठा देला। आब ओ दू फुटला टुटला तऽ नहि देखायत। आ देखेबो करबही तू केना आँय, देखेबो करबही केना? एहन जगह तोरा मारने हो से तू देखेबो नहीं सकबही, बुझली कि नहीं? सुतल रहे तऽ कथी करते से मालूम है आँय? राइते में एना ना करैत रहे बिछाओने तर में, बुझलह कि नहीं? ताहि दुआरे अगर मम्मी देख लेलकै, बुझलह, कहीं बिछाओन गन्हाइ है कथी लए, कहलक ई सब दिन बिछाओन तर ओनाहिते करै है, तऽ कहीं बिछाओन गन्हाइ है कथी लए कर मतारि सोचलकै ग, ब्लैंकेट जाके उघारि देलकै कि ले देख लेलकै, वएह पर लाठिए लाठी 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 धए के पीटलकै ग। आब ओ चीज पीटला केना के देखो तऽ अपना सबके पीट नहि एहन जगह में से। एक गो दिल छै दू दू गो जान के कारा रखियाई हो भगवान। आँय ओहा बात भगवाने के कह लगै छियै आँय? हमरा सब कथी लए छियै से कह न। भगवान हमरा सबके पठौलकै जे आदमी के कोनो समस्या हेतै तऽ सोल्व करै लए, बुझली कि नहि? आ ओहा बात तू भगवाने के कह लगै छी। हमरा सब छिते चेतै यो आँय, दोनों साइड के हौ ने, एगो ओकरा दऽ दे एगो ओकरा दऽ दे, अगर बिचला कोइ नहि लै वाला रहतौ तऽ हम छिते छियै आँय। ओहा बात भगवाने के सुनबऽ लगै छै। देखियौ हम बहुत गरीब आदमी छी। रौ बुढ़चोदी, गरीब आदमी छी तऽ हम कथी करू से कहता आँय? तोरा भोज खाय के लाइसेंस हम दे देल अपन साइन कऽ कऽ, तऽ आब कथी दियौ से कह न? कोनो फैक्ट्री के मालिक बना दिया आँय? मारुति सीमेंट के मालिक बना दियौ तोरा? ए राजा जानी हमर चढ़ल जवानी बटे रसवा से भरल हो। जब रस से भरल हो तऽ डिब्बा में रस पैक कर ले आ बाजार में जाके बेची न, उहो लै ला मारि करते आदमी सब, उ रस जाके बेची न मारि करते आदमी सब लै ला, बुझली कि नहीं? रस से भरल ये रस से, नहीं तो ओहो से बेसी रस से भरल हो तो चीनी मिल वाला के कंट्या कर ले आ जमा रस चीनी मिल में दही न, बहुते पैसा देतौ, कैला कि चीनी बनौते ने ताहि दुआरे। मैं इतनी सुंदर हूँ तो क्या करूँ? धौ, करबे कथी, उहो ऊपर का फेंक देने निकालि कऽ गर्मी लगौ तऽ, इतनी सुंदर हूँ क्या करूँ, उहो फेंक दे निकालि कऽ गर्मी लगौ तऽ। हाँ तो बस आई के लागी एतबे रह दियो और मिले छी नेक्स्ट वीडियो में। अगर अहाँ सबके वीडियो नीक लगल तो प्लीज चैनल के सब्सक्राइब करिए दियो और वीडियो के शेयर कर दियो अपना साथी सब ला और वीडियो के लाइक कर दियो। तो चलू मिले छी नेक्स्ट वीडियो में, तब तक के लेल बाय।